जब अंगना में जरगर काम रहै छै तऽ हमरा बाजारो के काम रहै छै से नहि बुझल छौ। तो हीर भीर तू नहि ने करै छी के बुढ़िया नींद लए के सुतल छ हैं? अरे साँझ पड़ि गेलै तास नीचा मेटा दैतियै ने हर हर लहू ने मुँह से निकालि घर में गाड़ी ओकरा पंखा जोड़ने से जरियो ने गरम से मर गेली, भरि दिना नेट चलबै चलबै। ई फैशन वाली पुतोह लाबि देलकै ये कह नहि दै छै अंगना घर में की चश्मा हटा हटा हमरा मुंह देखै छै। जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनल के सब्सक्राइब करबै, एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। माय। हाँ। माय गे। की भेलै रे? गे हम बाजार जाइ छी बुझली, तोड़ जोड़ झाड़ै छौ खूब बढ़िया से, धिया पुता सब कलाबने छै सबटा के तोड़ झड़ा लिअ खूब बढ़िया से, बिहाड़ि पानि के मौसम छै बुझली। कथी कहली? हम बाजार से आबै छियौ। रौ तोरा एहन कोन एकदम से उड़नी जहदिया नहि तऽ कोनो काम छोड़ि दै छी, कतबो एकदम से पहाड़ के ने टूटैत रह अंगना घर में तोरा कोनो मतलब नहि। गे तू बुझै छी ने गे, जब अंगना में जरगर काम रहै छै तऽ हमरा बाजारो के काम रहै छै से नहि बुझल छौ। तो हीर भीर तू नहि ने करै छी। तोरो छबे गेल छी ओना ताहि दुआरे तऽ जन सबके लाबि देने छियौ, दुनू सौस पितो मिला कऽ कराबिह, बुढ़बो छबे गेल छौ घरेमे, कतऽ छौ बुढ़बा गेल? केहन गेलियै घरमे से सुतल की की कोना गेल? जो अपन जाय तो से करिया। कहियो नहीं छोड़ा असर में काम दे। हमर माय के आशा तोड़िए के काम कर, हमरा अब आशा पर रहि जेबही ने उ चीज जे जहिना राखि देबही तहिना रहि जेतौ। हमे छै 10 दुआरी एकेटा मना नहि रहै छियै हम, हम गामोमे छियौ ने तऽ बुझी साँझ होइए हमर मुँह देखबे करै छी वएह एकला। वएह कहि कहि कऽ तऽ पुरबै छै, वएह कहि कहि कऽ तऽ हमरो संतोष कए कऽ रहै कहै छै घर उजा दै नहि केलकै नहि केलकै। अरे जकरा करबारी नहि रहौ से ने भिड़ल रहल, हमरा कोनो कमी छै गे? माय छै बाप छै भनसिया छै, जे अपना नहि सम्हरै छै जन लगवा कऽ करा ने, हमरा भरोसे कथी लए राखी? ले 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 जो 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 ऐ सवेरे सकाल चलै हँ, बिहार पानि के समय छै, चट सिनाइ आइ हँ, साँझ नहि बेसी अन्हार के नहि आबी हँ। राति छिटी आधा छिधा यहीमे छै, हैं कोइ कतै छै अङ्गनामे नहि, बुढ़वा छै नहि बाजार वाली छै, छौड़ा बाजार चलि गेलै। हमरे दुआर पर ई सब काम करतै जब लोग ने गाइडिंग रहतै धिया पुता पर जान पर ई काम करतै, जहिना तहिना हैया झाड़ि झुड़ि कऽ राखि देलकै, आधा छिधा हैया कोरि तारि कऽ राखि देलकै, मन होइ छै तऽ डेंगबै छै, नहि तऽ 2 घंटा ताकबो करै छै। हैं कि रहितियै कोइ अङ्गनामे तब ने शासन दैतियै आ कहितियै छै कतौ बुढ़वा, हैं अरे छै कतौ बाजारवाली, कतौ ने छै बाजारवाली, बुढ़वा कतऽ छै? देखी केहन कऽ सुतल छै। हे एको रत्ती एकरा मनमे विचार होइ छै? हैं मनमे एको रत्ती कहै छै से हमरा अङ्गनामे जान छै, एकरा धिया पुताके लाबि देने छै, मेघ बुनीके समय छै, हैं बैसाख महीना एहन कोनो सा होइ छै ढरढरा दै छै पानि, एकरा छै चिन्ता? हैं खिखिरके कोनो फिकिर छै? नी धन्धा कऽ देखी तऽ पहिने केहन कऽ फोप काटै छै, एते बजै छै से आइ खोटा मिलिर मिलिर नहि करै छै, कते नीनमे छै ई। हैं बाप रे बा, अङ्गनाके धन्धा देख कऽ हमरा किछु नहि फुरै छै गो, किछु नहि फुरै, जेना धमना सुर्रै छै ने फुफकार काटै छै गर्मीमे तहिना सुर्रै छै। देखी देखी घैचे जे छै, देखी बाप रे बाप गो क्या अथी नींद लए कऽ सुतल छै, एको देर छै मनमे अथी हैं? रे हाँ। के बुढ़िया नींद लए कऽ सुतल छ हैं? अरे साँझ पड़ि गेलै। हाँ। ए 4 बजि गेलै, 5 बजि गेलै आ साँझ पड़ि गेलै हैं? चाय भेलो तऽ अखन जे हमरा एतियै बादसँ ई तऽ गोसा डुमा देतियै। एक पहर भरि दिनमे 4 पहर होइ छै, एको पहर सुता दै छी। ए आबे बाप की रे करबै? बाप, जेना लगै छै लाइट मे मार झाँकि दै छै, जवानी घैचैत मे रहै छै। कमे के तऽ आइ काल्हि तोरा आरके की कहबो, आ बुढ़ारियोमे चाहै छी जे पाइ पाइ के असूल ले। ए सुख करे टाइममे हम फेर दुख करबै। एक तऽ भरि राति चौकी तानमे बकरी बान्हि दै छी, डिरियाइत रहै छै, नींद नहि हुअ दैया। तकर बदला अखनी असलै छ राजकाज छोड़ि कऽ। राजकाज की करबै हम? तोरा आरके जे एहन एहन करियल जमान सब छी से किया न करै छी? दौड़ कऽ आबै छी बुढ़वा पर छुरी फनकाबै लए, धार नहि छियौ बापके कुछो हम। तऽ केकरा पर छुरी फनकेबा? ए टोल बहलौक कऽ हैं? छौड़ा कतऽ गेलो आ कनिया कतऽ गेल? गेलै ओ बाजार। दुनू टा राम खेलना राम खेलनी जा रहै छौ, राम खेलनी है खेल करै छै। मुँह तऽ नहि कहै छियै तऽ बुझै मुँह पर कह सकबह ई गप? की नहि कह सकबै गे? ओ हमर बाप छियै कि हम ओकर बाप छी? कि जी जे जे मन होइ छौ से से छौड़ा के आ मौगी के एकदम से कपार पर उठा कऽ धए लेलकै आ खो कहै छै बुढ़बा की ने कहै छै सब दिना हम ही करबै। हमरे बुता हेतै ओ बैठल नहि जाइए, डाँढ़ दुखाइए। खैर बात बैठल तोरा नहि जेतै। दूटा लोग छै ओना धिया पुता छै जन और के अखन जन देना छै झाड़ै लए, तऽ ओकरा धिया पुता के पोलेहा पोलेहा के काम करेगा तब ने ओ काम करतै। पोलेहा नहि रहियै एक बेर पोलेहा लै छै धिया पुता पोलेहा लै छै। माथा ताकै छै, मन होइ छै तऽ खिजू धारि के ओना के राखि देना छै, मन होइ छै तऽ खेल। हाथ तू नहि चमका, हम कहै छियौ तोरा। तऽ की करबै, हाथ नहि चमकेबै केना करबै? एक रति अवस्था कमजोर भए गेलै तऽ एना के मुँह लऽ कऽ हाथ दै छै। अखनियो नहि हम तोड़ि देलियौ डाँढ़ सटका से तऽ फेर चिन्ह ओतबी ओतबी छ छ की हैं छौड़ा के नहि कहै छौ। कथी लए कहबै? कहबै छी बुढ़बा। छौड़ा गेलै बाजार, जवान जहान छै तऽ उ काम करतै। उ के करतै? तऽ हम ओकरा बाप के जन छियै जे हम सब ना करि करि देबै। कोना गेलै बाजार वाली? एक राति नींद नहि पढ़ऽ दैया। बाजार वाली एलै डिरियाइते आब एक रति ने कान में सुखचैन रह देतै। डिरियाइते आब मार भैंस जकाँ दिमाग खराब से। कथी भेलै? कथी भेलै? 6 महीना पर एक बेर बजै छ, मुँह में से लारू खसि पड़तौ। हैं थोड़े हमरा मुँह में लारू छै जे लारू खसतै। एक भर चढ़ना एलियै बात सकते कते काम केलियै, अखनी 2 घंटा भए गेलै हल्ला करैत करैत। एक क्षण अंगना में नेट चलबै के हमरा फुर्सत दै छै कोई। ओना जे मुँह लगल उठै छौ, जो ने घर ढुकि कऽ ठोंठ पकड़ि कऽ रगड़ि ने दही मुँह। की अपना तऽ हम सकबे ने करै, तास नहि चमेटा दैतियै ने, हर हर लहू ने मुँह से निकालि दैतियै तऽ फेर कथी लए सकै नहि छी। जो ने दै ने मार ने। बाप गो, हमरा तऽ ई जेना भेर लेना छै, अंगना में भेर लेना छै साफे कऽ। हैं जे भेर लेना छै हमरा। देखी देखी कतेटा मोबाइल लए कऽ देखै छै। अखनिये हम देखा दै छियै कथी छियै। ए अखनिये, ए चल चल बाहर आओ, बाहर जल्दी, बाहर नहि जेबै, जल्दी चलो बाहर। ए की छियै ई गौ बाबू? देखी देखी मोबाइल देखी हाथ में आ अथी में की कहै छै आँखि में देखो बड़का चश्मा लगल छै। गर्मी लागै देखो घर में गाड़ी एकरा पंखा जोड़ने से जरियो ने गरम से मरि गेलै भरि दिना नेट चलबै चलबै। की लोग के कोन धंधा, एकरा पंखा नहि जोड़ि देलकै, नेट चलबै चलबै गरम से ई मरि गेलै। हैं कथी कहै छथिन? भगवान केना के एहन पुतोह हमरा उठा के लाबि देलकै ई बुढ़बा। हैं जो ने बुढ़बा कहियो ई फैशन वाली पुतोह लाबि देलकै। कह तऽ एकटा टहल के दुख नहि दै छै अंगना घर में। की चश्मा हटा हटा हमरा मुँह देखै छै। हैं लगै छै एकोटा टहल करतै। हैं मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, वो चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर और जाय जायत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।